कथी के हमरा कथी के कमी है? हैं, इंजीनियरो दोस्त हमारा छिटे है, डॉक्टरो छिटे है, पुलिसो दोस्त छिटे है। हम अपने साथ जमीन के खरीद बिक्री करबे कर छी तऽ कथी के टेंशन है? अरे घर रे कहो बनाबे, नक्शा निकालक रहते, इंजीनियर दोस्त लग चलि जेबै। मन खराब होते चाहे कुछो होते, डॉक्टर दोस्त लग चलि जेबै। आ ओकरा सबके कोनो जमीन जमीन किनैके रहतै तऽ हम किनाइए देबै। अगर कोनो लफड़ा होतै तऽ हमर पुलिसबा दोस्त छिटते है, ओ सम्हारि लेतै। तऽ सर हमरा कथीके टेंशन नहीं रह के हम के जेबै, कथीके कमी हमरा लग? हैं पैगे पैगे पच्ची पैग पैग कर। आइए, अहाँ दारू पी के आयल छी ने? खेला खिसाए लग रही हमर जाने माने। ओते मुँह की है से हमरा पीत लहर ये। आ यहाँ दारू पी के कोन कारण से ले से कहू तऽ हमरा? रुक कैसे हम कारण से नहीं पी लिया, खुशी से पी लिया। हम अपना मन से नहीं पी लिया, हमारे दोस्त पी के सब पी लिए। तऽ अहाँ पी लिए पिला पियला कता? हैं सर, स्कूल में से छल हमर दोस्त सब छूटल तऽ आइ मिल गया सब कोई। जब भेल एक ठिया होटल में तब फूटी छली खाली बोतल, बुझलिए? और सब कोई पी के सब दोस्त हमर सब खुश जाए। ओही बात तू हमरा पीत नहीं रोकै दे छियौ। हम तोरा सब दिन कहै छौ दारू नहीं पीहे। दारू नहीं पीहे, कते दिन बाद पीलहो तू ही कह? 7-8 महीना बाद हम पीलहो। आ तू पी लिए कैला, हमरा ई समझ में नहीं अभी हौ। सर ओहि दुआरे कि पागल के समझेना बेकार। पागल छी नै, अहाँ नीमन छी। ए तेरा मार लेगे बोला क्या? मार मार, रुकू ना खाली। अरे तू मार भाई। हाँ सर बेटे ज्वाला मार भाई। तू हमरा आइ दारू पी के मारिए नहीं, तोरा तो भर में पता चलता। ए करी तू कर भाई, करी कर भाई। चल हट, कभी दारू से देख लिए तू। बात नहीं पूछी है, सब दोस्त हमरा रक्षित है। पुलिस केस करा देती तो हमारे दोस्त हैंडल कर लेते। सारे पागल है, एका के समझते हैं। सुन ना ए कौन गए? ये हम चलि टॉयलेट से, पूरे पेट साफ भ गेल। चलि एलियै? देखियौ, पूरे पेट साफ भ गेल। देखियौ, उगल बुझाय है? उगल तऽ बुझाइए, हमरा डाँटो मारैए। कनी देर जंपिंग करू तऽ जंपिंग ना। करू, कूदू, हाँ कूदू कस ना। के कस के। गैस खाली हो जेतै ना। हाँ हाँ। रुकू रुकू, नाक बंद कर ले, नाक बंद कर ले। फेर अहाँ हमरा फेर झगड़ा। रुकू रुकू, कनी देर आर कूदऽ दियौ। आ कहि देली जते गैस छोड़े के बने एते छोड़ लू। हाँ तऽ पूरे पूरे के देखू बैठो के अच्छा। अरे साह, कतऽ कतऽ नुकायल रहैए। अहाँके तऽ उहे यऽ, खेबो कम करै छियै। भऽ गेलै आब बुझा। यौ यौ, कथी कहै छै, कुद कोना नहि भेल है, कसि कऽ, हँ कसि कऽ। अहाँ भेली तैयार? हम तैयार भऽ गेल छी। आब हम फिट छी। ओतऽ तऽ नहि पदायत? रामो राम कहै छी, आब नहि पदायत ओतऽ। हँ तऽ कहि देली, बहुते दिन के बाद हम अपन साथी से भेटऽ जाइ छी, ओतऽ बेइज्जती नहि कर देब। नहि करब बेइज्जती। आ धोखा से कहूँ चुपके से एबो करतै तऽ सेंटे वाला एतै, कैलाकि पेट में कुछो है नहीं। हाँ बुझलियै? हाँ, ना, आब ओ खेबो थाहे नहि। नहि पौतै, थाहे नहि पौतै। चुपकोयो से नहि अयबाक चाही। हाँ, नहि तो एतै। क्लियर कर। हाँ तऽ चुपकुओ से नहि एतै। हाँ तऽ चलू। क्लियर दू बेर और कुदैक दऽ भेल। हाँ, एना एना हाँ। करू, एना एना, हाँ हाँ, कस के एना एना। अरे सर, दगाबाजी कऽ देने है ये, नुका रहल है। रुकू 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 रुकू। नीक से पूरा साफ करू। आ, भेल? हाँ, लास्टे छलै। लास्टे छलै। हाँ, हाँ। एना एना करू तू, एना, हाँ। नहि अबै आब। नहि अबै है तऽ ठीक है, हम एना राखि कऽ। हाँ हाँ, चलू। कोने जेबै? परसो लऽ लिअ ने, खालिए हाथे जेबै? नहि, पर्स नहि लेबै, पर्स कथी, मोबाइल लऽ लै छी। अच्छा चलू। बेसी क्लोज के साथी है, बेसी नजदीक के? हाँ। ए, हमर नजदीक के साथी है, बहुते दिन के बाद ओकरो बियाह भेलै कि नहि। हाँ। तकर बाद आइए मिलै छै दुनू गोरा। ए तऽ चलू चलू, हम देखै छी केहन है। हाँ चलू ने देख लेब, लेकिन खाली अहाँ बेइज्जती नहि करायब ओहि लग। आइ चाय देतै कि नहि देतै? खिसियाली मारतै, बोलबी छी। बाकी बाकी छियै, चाय नहीं है। कथी हम केला चाय अहाँके दू? चाय पिए लागी। हम केला दू अहाँके चाय पिए लागी? अहाँ अपन जाउ, दोसर बहु करू, हम जाइ छी अपन नहिरा। भाई, हम अहाँके कथी करलियै से नहिरा जाइ छी अहाँ? कथी कैलियै? ओना के हम अहाँके कहले छली से दारू नहीं पिए लागी, आ राति में अहाँ दारू पी के अयलियै आ तमाशा कैलियै। हम कुछो नहीं जानी छियै। हम डिवोर्स पेपर पर साइन कर देलियै, अहाँ करूँगा आ बात खत्म। हाय, एमहर सुनू ने। कथी सुनू ना? हमर हाथ छोड़ू ना पहिला। छोट छिन बात लागी डिवोर्स देतै, खराब बात ही। से बात अहाँके बुझऽ के चाही ने से हम दारू नहीं पीबे। हे हे, गलती भ गेलै, अहाँ नहीं जाउ। आइ के बाद हम कहियो नहीं दारू पीबै। एक बेर हम अहाँके आरो रही समझैलियै से दारू नहीं पी के आउ, लेकिन राति में तऽ अहाँ फेरो दारू पी के आयल छलियै, पीत लोढ़ा के हमरा धऽ दी। तऽ हम दारू पी के एली तऽ अहाँके कुछो कहलियै? कुछो नहीं कहलियै, एक झापर मारलियै, से बात हमरा याद है। बेसी नमहरी नहीं करू, हम जाइ छी अपन नहिरा। तऽ सुनू ने, अहाँके हम एक झापर मारली ने तऽ हमरा अहाँ दू झापर मारलू, लेकिन नहीं जाउ। बिना गलती के हम अहाँके कैला मारू? लेकिन हम राति कोनो गलती नहीं रही कैले, लेकिन तब हमरा अहाँ मारली, तऽ अहाँके हम थप्पड़ मारि के कैला सधाउ? अहाँके गलती के सजा डिवोर्से है। पछा पछा नहि आबि सकै छी हमरा लग। सुनू ना। नहीं सुनै छी हम। बक्सार बेटी जो बैते ना, ई नहीं रहते ना हम मर जाएब। सार खाना बनाबे अबे करी हब, बना सना के हम खाइत रहब। जो ए कली कते दिन के बाद आई हमरा दोस्त मिल गेल तऽ कनी पी ले छी। ई सार बेटी ओकरा से बेसी तऽ ये नाटक करी है। जो नहीं हमरा मतलब, सार बनेबी खैबी जो। कहाँ एलै एखनो तकली? कखनो से एकरा सबके वेटिंग करै छियै। फोन तऽ छलै किए ने से अबै छियै, कहाँ एलै? रौदा लगै। चलू। बड़ बढ़िआँ छी, अहाँ केना छियै? हमहूँ ठीके छी। कहियो नहि भेटैके मन करै छल? यौ, भेटैके तऽ मन करै छलै, कथी कहै छी, टाइमे नहि भेटै छलै या। टाइम ये नहि तो मिलै यहाँ छै। आबे अहाँके साथे। हँ मनीषा, ई हँ। हमर हस्बैंड है। अहाँ तऽ शादीमे नहि आयल छलियै? नहि आयल छलै, हँ। तब यहाँ तऽ कहै छियनि तब नहि हम चिन्है छियै ने, नहि तऽ शादीमे जते कोइ आयल रहै सबके चिन्है छियै। हँ हँ, ई अपन नानी घर चलि गेल छलै, बियाह छलै। चलू ने घरे लऽ कऽ, चलू ने घरे बातचीत करब। ए रह दियौ, अही लग भेट लै छी। घर नहि जा सकै है, ओकरो ऊपर में आदमी छै, ओहो कुछो कहना होतै तऽ केना चलि जेतै? बात नहि बुझै छियै? हँ हँ, ठीक है, बात करू, बात करू। अरे सार, रास्तामे ठीके छलै, सार अइले तऽ केना ने केना हुमरऽ लगलै। आ मनीषा। हँ। कहली हस्बैंड केना यऽ? हमर हस्बैंड बड़ बढ़िआँ है। कथी कहै छी, दोस्त कतारे मे है। कतार में यऽ? हँ, कहै छलै सुनू एक ना। दू महीना के बाद। हँ। अहाँ दुनू गोरा बतियाउ आ ताले हम एहि सबमे छी। एहि सबमे छियै? कैला से यौ, हमरा जोरे बात करमे अहाँके नहि नीक लगै हबा? नहि, तेहन बात नहि है, बुझलियै? बात करे में ए, ठीक सुनू लग ने, रुकि जाउ ने, हमर साथी के बात करे के है, बात करियौ ने, एते दिन के बाद मिललियै यऽ। हँ। तऽ फोन नंबर सब लऽ लिअ, फोन बातचीत नंबर करैत रहब। लेल है तब ने मिललियै यऽ। ओकर हस्बैंडो के फोन नंबर लऽ लिअ, ओकरो जरे बातचीत ओना करैत ग्रुप रहब। में एक दिन बात केने छलियै ने हँ, अपना केने। सब। आ मनीषा के हस्बैंड एते ने तऽ हम मिलले, बड़ नीक हँ, आदमी। मिल लेबै कि, मिल लेबै। हँ। अहाँके हस्बैंड आयत ने तऽ अपना सबके तऽ घूमऽ जायत। हेतै जाइबे नि माखलो, कथी कहै के तत। कतऽ पार्क बड़ नीक दुनू बनल छै। लेकिन आवाज एलै यऽ। का कुछो के आवाज? मेघ लागल है, मेघ गरजैत होतै, मेघ ढनढनाइ है ने। हँ, से तऽ मेघो लागल है। ए मनीषा, मेघ लागि गेलै तऽ कथी भऽ गेलै ने? कोनो घर नहि है तऽ रहि जायब। नहि, से वाला बात नहीं है ने, धिया पुता सब ही नहीं तो उ सब कपड़ा लत्ता सब भरे में पसरल है कपड़ा सब। हम जाब। अस्मिता, लेकिन अहाँके नहि बुझाय कुछो गन्हाय है? का? हँ, गन्हाइ है, गन्हाइ है। हमरा बुझाय कोनो साँप ताँप या का बकरी पर कोनो मरल है। क्या नहीं गेलियै? होतै होतै मरल। लेकिन बड़ मुँह के लगै छिया, उल्टी करके मन। ले ना, अइला हमरा नहि होत बर्दाश्त। अहाँ सब रुको आ हम ओनहर से अबै छी। बतियाउ ने ताले अहाँ सब। हमहूँ जेबै ने, अहाँ भेट घाट केलियै तऽ चलू ने तऽ मनीषा घरे। कनि करू तऽ चलि जायब, लेकिन फेनो आवाज एलै यऽ, आवाज एलै। नहि, मेघ बेसी लागि गेलै तऽ गरजैत होतै। मेघो तऽ ओते लागल नहि बुझाइ से है। तऽ नहि ये अस्मिता, अहाँके हस्बैंड पदै यऽ। ले ले, बतियाउ अहाँ सब। आ ये केना कि हम पदना जोरे बियाह कऽ लेलियै, कुछो नहि सुनलियै, नहि देखलियै। देखिया ये अस्मिता, एकरा बुझाय कोनो बेमारी तेमारी हबो तभी हम मोह कही। ओकर की कहै छै ओकर बानिए ओहन भऽ गेल छै। बानी ओहन होइ के गैस बना दे है, किछो किछो खा लेहिन तऽ गैस बना दे है। ये अस्मिता केना अहाँ एकरा पर रहै छै, केना एहन एहन अथी बर्दाश्त करै छी? हमसब तऽ 1 मिनट नहि रहितियै आ छोड़ि देतियै। रुकू ने कहै छी, अहाँ जेकरा छोड़ि देबै ने तऽ ओहिसँ निमन घरवला खुनतो अहाँके भेटत। भेटै लए तऽ भेट जेतै, कथी करियै? दिन राति एकर इहे रवैया है, सुतैयो नहि दैत रहै है, तते पढ़नाइ कऽ दै है, गन्हाबैत रहै भरि रूम। हम ओहि रूममे सुतै छियै तऽ कहियो ओ ओहि रूममे सुतै है, तेना भऽ जाइ है। केहन आदमी आर जोरे बियाह कऽ लै है। कथी करियै, हम करलियै, बाबू कऽ देलकै। ये ने सुनू मनीषा, चलू ने घरे जाके बात करै छियै। ये दोस्त हम नहि जायब, अहाँ घरे जायब पदना घरे तऽ हम 2 मिनट नहि रहब, मरि जायब हम ओहन अथीसँ मौकसँ। हँ से सब केओ ना बर्दाश्त नहि होइ। एना सुनू ने, दोसर दिन भेटब, ओहो चलि गेलैया। होते जाउ जाउ, पदना के सम्हारब कनि। गे छिया गे, केहन आदमी जोरे बियाह कर लेलकै गे, हमरा तऽ मोन करा उल्टी करू गे। छी ए रुकू ना, ए हमहूँ जेबै, रुकू ना। कतऽ जेबै, कतऽ जेबै? आँय जब अहाँके ओना के कहि देने छली कि हम साथी से भेटऽ जाइ छियै, नहि पदब नहि पदब तऽ पाइ दे देलियै ने। हम अपना जनता में बहुत प्रयास केलिए या। प्रयास केलिए? हाँ, लेकिन नहीं रुकलिए सार, भरि रास्ता में नहीं छुटलिए, ओहि लए जाके छुटि गेलिए। अहाँके हम कहबो केलिए कि हमरा कनि घूमै छी तऽ अहाँ बुझबे नहि करै छियै, कहै छी रुकू, अहाँके साथियो कहै बोलू हमरा जरे बात करैत नहि नीक लगैया, तऽ आब बात करबै हम तऽ हमर पादो बर्दाश्त करऽ पड़तै। नहि नहि, अहाँके भोरे तखनिये हम कहि देब, निकले से पहिले एक्सरसाइज अहाँ तऽ नहि तऽ कऽ लिअ। अहाँ जते कहलियै कुदै लए तते हम कुदलियै कि नहि कुदलियै? जे निकलऽ के छलै से निकललै कि नहि? आओर कुदतियै तऽ निकल जतियै ने। आब भऽ हमर गेल। आब हमर पादे दगाबाज है तऽ हम कथी भऽ करियै? गेल, एहने दगाबाजी करैत रहत, अहाँ सुनैत रहब, बुझलियै कि नहि? हम नहि सुनब, हम नहि बर्दाश्त करब। लास्ट मौका छल, भऽ गेल, गवा देलियै। ए सुनू ना, कुछो नहि सुनै छी हम। हमर बेइज्जती कऽ के बढ़िआँ लगैया ने? आँय? बेइज्जती अहाँके केना भेल? Insult बेइज्जती तऽ भऽ गेल। हमर भेल ग। अहाँके बेइज्जती भेल तऽ हमरा नहि लाज लागल ग? लाज अहाँके लागल सोहम, भरि दुनिया पाइते जाइ छै खान, लाज लगैया एकरा। भऽ गेलै, आब अहाँ हम नहि रहब। ए सुनू ना, सुनू ना, ए सुन ना, बात बुझू ना पहिले। चौका दिसन चाय ताय पीबै आ कनि बैठब ओइजा तब आयब। मोन होला पुरा बौआ क्या गे? सुनलियो तोरा दिया कनि गड़बड़ सड़बड़। कथी सुनलो हा? सुनलियो कहाँ तो अपना मेहमान के छोड़ि देली। अहो काका, ओहन चालि जे रहती तऽ केओ भी छोड़ती नहीं ओकरा। केहन शान के तऽ लड़का है, कोन एहन चालि खराब कऽ देलकै से तुम छोड़ि देलियै? चालि ओकर एतबे खराब है कि उ हमरा दारू पी के एक चट मारलकै तऽ कहता चालि खराब नहीं भेलै? चुप, घर वाला दारू पी के एक चाट मारि देलकै तऽ उ चालि खराब भऽ गेलै? आँय हमरा ओहन दरुआ सब नहीं कनिको नहीं सोहाय है। हम पुराना जमाना के आदमी नहीं छी, हम नयका जमाना के आदमी छी। हम नहीं कर सक छी बर्दाश्त, उ बिना गलती के हमरा मारलक। बिना गलती के मारलक? आब दुनू प्राणी में कनि तनता मनता भइए जाइत रहे तऽ आयल आ ई कथी दुन कहे डिवोर्स दऽ के आ भागि जेतै गे। तू सब जे सोचा, हम तऽ डिवोर्स दऽ देली। गइल हम तऽ बड़ बढ़िया काम केलक। हौ काका, हम अपना हिसाब से नहीं बड़ बढ़िया काम करीबे करी। हाँ जो बड़ बढ़िया काम केलकै। कहानी कोई नहीं है, कह न एक थप्पड़ मारते तेला डिवोर्स दऽ देतै। क्या न गेलियै, कतऽ से कतऽ युग चलि एलै। सब बात बिसरि जाउ, बुझलियै? आइ जाइ छी चूरन लाबि लै, बुझलियै? राति कऽ फाँकि कऽ सुतबै नहि तऽ ठीक भऽ जेतै। कुछो नहीं हम सुनै छी, बुझलियै ने? चूरन फाँकू कि अपना आप के फाँकि लिअ, हमरा एहिसँ कोनो मतलब नहीं है। अहाँ हमर इंसल्ट कऽ के धऽ देलियै। आब नहि, लास्ट चांस छल, आब हम डिवोर्स देब, डिवोर्स डायरेक्ट। ओहिसँ कथी जहाँ सएह बजै छी? डिवोर्स पाँच साल तक हम लोग डिवोर्स देलकै। हाँ हम देबै, हम पहिले व्यक्ति रहबै कि से 5 साल तक डिवोर्स देबै घर वाला के। चलो हटू, हमरा चप्पल पहिरा। बात सुनू ना, हम जेबै गैस्ट्रिक वाला डॉक्टर से देखेबै, ठीक करेबै, बुझलियै? अहाँ कहिया से देखबै छियै आ देखलियै? मैं अपना जनता में देखौलियै ने, कते डॉक्टर लग गेलियै अहाँके, लेकिन के कहे बोलू पूरे पात बोलू के बंद करा देते, पूरे पात बंद करा देते, पेटे फाटि के मरि जेतै। ए पेटे फाटि जाइ छै कहाँ दुन, चौक पर जाके जे समोसा लिट्टी फाटि होए, नहि रुकै छै हम तऽ। हाँ, हाँ, बात बुझू ने है। कथी बात बुझतै, कथी बात बुझतै? मोन घिना नहि तऽ आब अहाँ हमरा डिवोर्स देबे करबै। हाँ देबे करबै। ये सुनू ना सर जे नहि करबै से हमर पास अब कथी करू केना मानती सर हम एनामे तऽ एकरा नहि मनेबै तऽ दोसरो घरवाली कहूँ हमर बात चलते भागि जेतै ई तऽ तैयो बर्दाश्त करने नहि बातके मिलाबऽ पड़तै। हँ अंकल से जाइ छी सलाह लै लए कनि की करऽ पड़तै। चौक पर जे चाह पी लिअ चीनी तते धऽ देने छलै मुँह चट चट करै छै अलग। जा जा बुआ गे कहबो नहि केले ऑटोमेटिक चलि एला केला गाय। ऑटोमेटिक आबे के छलै तऽ ऑटोमेटिके चलि एलियै बुझला कि नहि। अच्छा एला के तऽ बड़ बढ़िया लेकिन साला है मन से एला तऽ मेहमानो के लऽ के आबऽ पड़े ना। मेहमान के लऽ के नहि आबै छै आब मेहमान कहियो नहि आबै अंगना मे बुझला कि नहि। आब हम ओकरा डिवोर्स देबै बुझला कि नहि। भेलो आखिर कथी पेट में दुख देलको कि कपड़ा लत्ता में कमी केलको कैला डिवोर्स देबी। पेट में दुख करतियै ने तऽ बर्दाश्त कर लेतियै मारो पीट लेतियै तऽ बर्दाश्त कर लेतियै एक दू दिना बुझला कि नहि। हाँ। लेकिन हम ओकर पाग नहि बर्दाश्त कर सकै छी बुझला हम ओहि खातिर डिवोर्स लेबै। पाग खातिर डिवोर्स भेलै गै। हाँ पाग खातिर। माता सही हो कि नहीं घुसक गेला। देखो बाबू ओकरा कतऽ कतऽ नहि इलाज करेलिए जहाँ तो गुका धामियो ओझा लग गेले वो लेकिन ओकर पाद बंद नहीं भेले हमरा बुझाय है ओकरा कोनो बीमारी है बुझला। जब ओ मरे जतै तैसे नीक हम डिवोर्स लऽ लै छियै। पागल क्या पाँच सौ आदमी मरे है कि और हवा छूटल तो हल्का भेल आ मोटायल सोटायल है खाइत पियैत होतै तऽ हवा छूटल कोनो हल्का फुल्का नहीं एते गन्हाइत रहे कि लागत रहे कि प्राण चल जात। एक दिन गेल छली हम अपन साथी संगे भेटै ले ओतऽ हमरा बेइज्जती कऽ के धऽ देलक। पक बेइज्जती कहूँ पाठ माने पबनी गाय है। ए कथी पबनी कथी पबनी हम कहि देलियै हम कुछो नहीं सुनबा हम डिवोर्स लेबा तऽ लेबा। हे बक डिवोर्स ले नहीं नहीं ले पड़ते डिवोर्स। हाँ तो जा तो ही रही है ओइला हमरा कह जे नहीं ले ले डिवोर्स जामे 2 दिन नहीं रही है तकर बाद पता चलतो। ए 2 दिन रहते हम 10 दिन रह जेबे। ए 10 दिन रह जेबे हमरा जिंदगी बितबे के हम नहीं बितवा सकब। नहीं बितवा सकबे। आइ काल्हि के धिया पुता सब कहबे कहल होए जो तोरा जेना मन हो तेना करिहे बुझली कि ना। कौन कौन हम कहुना नहीं करबै बलू हम एही घर में रहबै लेकिन ओहि घर में तोरा यो घर में नहीं होतो रहना है बुझली कि ना। आइ काल्हि नेहरो पात काटी डिवोर्स में तू विनोदबा बेटी है सो नहीं हदबा ई विनोदबा बेटी है सो एक थप्पड़ मार देलकै तैला डिवोर्स दऽ देलकै आ तू पात काटी डिवोर्स देबी। हाँ तो हमरा मार देती तो ठीक रहती बुझला कि ना लेकिन हम पाद नहीं पड़े। ए पाद नहीं मेहमान के एते जगह चेक करे लिए तो कहल को कोनो बीमारी है। नहीं हम बीमारी के नहीं चेक कर लिए खाली पादे टा के चेक कर लिए पादे के दवाई खेले। हाँ तो उ कहल के डॉक्टर कोनो बीमारी है तो पढ़ाई है। हाँ तो जान तू चेक करियो जान चेक करा दियो हम नहीं जाय छियै। चल चल हम चेक करा देबै कोनो। हमने हम डिवोर्स लेबै त ले। आइ काल्हि के तना फैशन भ गेलै एक थप्पड़ मारे कि हमे डिवोर्स नेर पात भ गेलै कि हमे डिवोर्स ई कथी है। तोय सोपारी लाल के पगड़ी राखऽ चाहै छै तऽ चल आ ओकरा कोनो बड़ बीमारी होतै तकर इलाज करेबै बुझलियै आ डिवोर्स नहि दही। ठीक है चलो तू डॉक्टर से देखा दियो आ डॉक्टर से देखा के ओकरा जेना करऽ पड़तै उ कहियो उपादे जे है ना उपादे से हम कहियो मरि जेबै तब। अच्छा होतै तऽ हम चेक करेबै सएह कि ने। हाँ तो तब तोहर पगड़ी नहीं गिरता भेलै कि ने। हाँ होतै ले आ डिवोर्स वाला ई जवान नहीं आने पेंशन। हाँ तो होतै फोन करके कहि धा ओकरा आबै लेते तू चेक करा। होतै ले ले जो हम फोन कर दै छियै मोबाइल हमरो घरे में होतै हम कर दै छी फोन।